मिश्र यात्री मैथिली साहित्यक एक गोट एहन रचनाकार छथि जाहि रचनाकारके लऽ कऽ मैथिली साहित्य प्रतिष्ठित भेल। सबसँ पहिने वैद्यनाथ मिश्र यात्रीके जीवन वृत्तके देखी। हिनकर जन्म 1911 ईस्वीमे भेल आ मृत्यु 1998मे। जीवन वृत्त एकटा मात्र अहाँ नॉमिनल एकरा बुझि सकै छी जे कोन कालक ई कवि छलाह, कोन समयक छलाह। साहित्यिक अवदान जे हिनकर छनि ई महत्वपूर्ण होइत अछि कोनो रचनाकारके लेल। हिनकर रचना संसार पर अबै छी। मूल रूपे ई दूटा भाषामे रचना केलनि, मैथिली आ हिन्दी। मैथिलीमे दूटा कविता संग्रह हिनकर प्रकाशित अछि, हिनका द्वारा लिखल गेल अछि। पहिल चित्रा आ दोसर पत्रहीन नग्न गाछ। पहिने चित्रा प्रकाशित भेल, पहिने ओ चित्रा लिखलनि, एकर बाद पत्रहीन नग्न गाछ। पत्रहीन नग्न गाछ पर 1968 ईस्वीमे हिनका साहित्य अकादमीके पुरस्कार प्राप्त भेल अछि। पहिल पर पहिने बात करी चित्रा पर, जे अहाँके पाठ्यक्रममे सेहो सम्मिलित अछि। चित्राके की अर्थ, चित्रा किएक नाम ओ देलखिन? वस्तुतः चित्रके संकलन संग्रह चित्रा भेल। हुनकर जे चित्रा नामकरणके पाछाँ जे हुनकर एकटा व्यापक उद्देश्य अछि, चित्रक संग्रह। केहन चित्र? समाजमे जे विभिन्न प्रकारके चित्र अछि, कुरीतिके चित्र, विषमताके चित्र, ढोंगके चित्र, छलके चित्र, प्रपंचके चित्र, दोहनके चित्र, शोषणके चित्र। कहबाक अभिप्राय जे समाजमे जे छल, प्रपंच, दोहन, शोषण, कुरीति, विषमता, ई सबटा जे पसरल छल, कतौ वृद्ध विवाह, कतौ बाल विवाह, कतौ बेटीके बेचबाके प्रथा आ प्रचलन, परतंत्र भारत आ स्वतंत्र भारत दुनू भारत के तुलना जखन अहाँ चित्रामे देश दशाष्टक पढ़बै तऽ अहाँके लागत जे तीनटा वर्ग पूरा भारतके संसाधनके उपयोग कऽ रहल यऽ, या एना बुझियौ जे उपयोग नहि उपभोग कऽ रहल अछि। बनिया, लीडर आ अफसर तीन त्रिमूर्ति कऽ रहल अछि अपन मनोरथक पूर्ति। तऽ स्वतंत्र भारत मे जे ई तीनटा वर्ग सब प्रकारके अपन सुख सुविधाके प्राप्त कऽ रहल अछि, मुदा आन लए, जनसामान्य लए किछु नहि। कहबाक अभिप्राय जे सामाजिक स्तर पर, राजनीतिक स्तर पर, आर्थिक स्तर पर, सांस्कृतिक स्तर पर जे समाजमे, व्यवस्थामे, सत्तामे, शासनमे जे कमी आयल तकरा उजागर करबामे ई कनेकोटा परहेज नहि केलनि। आ एहिमे जे 28टा कविता अछि चित्रामे, ओकर अधिकांश कविता, बेसीसँ बेसी कविता ओ समाजके दुख, दर्द, टीस, पीड़ा, करुणा, व्यथासँ जुड़ल अछि। अर्थात ओ समाजके एल्बम थिक। समाजके एल्बमके रूपमे जँ अहाँ चित्राके देखबै तऽ चित्राके लिखबाक पाछाँ जे एकटा कविके जे मनोभाव रहल अछि, जे मनोदशा रहल अछि, जे मनो उद्देश्य, व्यापक उद्देश्य रहल अछि, तकरासँ अहाँ सहज रूपे परिचित भऽ सकै छी। चित्राके बाद ओ लिखलनि पत्रहीन नग्न गाछ। ई दुनू जे अछि से मुक्तक काव्य अछि। मुक्तकके मात्र अर्थ होइत अछि प्रबन्ध आ मुक्तक। मुक्तकके अर्थ होइत अछि जे प्रत्येक शीर्षक कविता अपन विषय वस्तुके लऽ कऽ, अपन कथ्यके लऽ कऽ स्वतंत्र रहैत अछि, फराक रहैत अछि। दोसर हिनकर जे विधा अछि, मैथिलीमे जे दोसर विधा लिखलनि ओ लिखलनि उपन्यास पारो आ नवतुरिया। पारो भाय बहिनके बीचमे यौन आकर्षण पर आधारित ओकर विषय वस्तु अछि। पारोके कथा नायिका छथिन पारो आ कथा नायक छै बिरजू। मुदा दोसर जे हिनकर उपन्यास अछि नवतुरिया, ओहि उपन्यासके पूर्णतः सफल मानल गेल अछि, कारण नवतुरियाके अर्थ भेल नव तुरक लोक, अर्थात समाजके युवा वर्ग। समाजमे जहन वृद्ध विवाहके प्रचलन छल, एक से एक वृद्ध 10टा 5टा 4टा 10टा विवाह करैत छलाह, तऽ एकटा वृद्ध विवाह करै लए गाम अयलाह, सबटा युवक हुनका मने आपस कऽ देलकनि, भगा देलकनि आ ओही गामके जे सबसँ योग्य युवक छल से विशेश्वरीसँ, कथा नायिकासँ विवाह कऽ लैत अछि। कहबाक अभिप्राय जे नवतुरिया एकटा एहन उपन्यास अछि जाहिमे समस्याके सङ्गे समाधान सेहो वर्णित अछि। सफल कोटिमे ओहने काव्यके रखल जाइत अछि जे जाहिमे समस्याके सङ्गे समाधान हुए। तऽ समस्याके सङ्गे समाधान अछि आ कथानक एकर जे कथानकके जे परिणति यऽ, परिणाम जे यऽ, फल जे अछि से सुखद अछि, तैँ ई उपन्यास सफल कोटिमे राखल जाइत अछि। यात्रीके सन्दर्भमे दू पाँति अहाँ एहि रूपमे परिचय दऽ सकै छी जे श्रम शक्तिके पुजारी, व्यवस्थाके विरोधी, नवीन पीढ़ीके आवेशी, सतत भ्रमणशील, समाज ओ व्यवस्थाके रग रगके चिन्हैवला व्यक्ति वैद्यनाथ मिश्र यात्री जीवन, जगत ओ देशक कवि छथि। कहल जाइत अछि जे यात्री निर्धन, निरीह, निरालम्ब, निराहार एवं निराश्रित जन समुदायक दुख, दर्द, टीस, पीड़ा, करुणा, व्यथाके अपन काव्यक वर्ण विषय बना कऽ सर्वहारा घोषित रचनाकार अपना आपके सिद्ध केलनि। ई जे अहाँके यात्रीक सन्दर्भमे जे दू पाँति हम लिखलहुँ, एहि दू पाँति पर यात्रीके समग्र जे साहित्यिक अवदान अछि, जे हुनकर साहित्यके प्रति जे अवदान अछि, ओहि अवदानके ई दू पाँति व्यापक रूपमे जखन एकर अहाँ विश्लेषण करबै तऽ सम्पूर्ण हुनकर अवदान एहि दू पाँतिमे निखरि गेल अछि। एकटा शब्द अछि श्रम शक्तिके पुजारी। श्रम करैवला जे व्यक्ति छल, अर्थात सर्वहाराके वर्ग, जकरा किछु नहि छै, श्रमिका वर्ग जे छै, तकर ओ पुजारी रहैत। आब एखन साहित्यमे लेटेस्ट आयल अछि श्रम सौन्दर्य। काज करैत कालके लोकके जे स्थिति रहैत अछि, श्रम करैत काल कोना ओकर घाम ओकरा देह पर से, नाक पर से चुबि रहल छै, तकर जहन वर्णन हेतैक, ओ बात जखन साहित्यमे एतैक, तखन ओ साहित्य के कहल जेतै कि एहिमे श्रम सौन्दर्य छै। तऽ श्रम शक्तिके ओ पुजारी छलथि आ व्यवस्थाके विरोधी। व्यवस्था की अब अनादिकालसँ व्यवस्था समाजमे चलैत रहै, वृद्ध विवाहके व्यवस्था, बहु पत्नी विवाहके व्यवस्था, बाल विवाहके व्यवस्था, ई समाजमे व्यवस्था छलै। आब ओहि व्यवस्थाके विरुद्ध लिखैके साहस कम कवि वा कम रचनाकारके रहैत अछि, मुदा यात्रीके लेखनीमे ओ साहस छल जे समाज द्वारा स्थापित जे व्यवस्था छल, पुरुष प्रधान सोचमे जे खोट छल, पुरुष प्रधान सोचमे जे विकृति छल, तकरा काव्यके माध्यमसँ, अपन रचनाके माध्यमसँ उजागर करबामे कनेकोटा ई परहेज नहि केलनि। अहाँ हिनकर चित्राके जे पाँती सब पढ़बै, जेना कविक स्वप्न, तऽ अहाँ देखबै जे गरीबके दशाके केना ई चित्रण केलखिन हेँ। अन्न नहि छै, कौड़ी नहि छै, कैचा नहि छै, गरीबक नेना कोना पढ़तै? उठह कवि तोँ दहक ललकारा, गिरी शिखर पर पथिक दल कोना चढ़तैक रे। एक दिस जब गरीबके जे अभावमे अछि, जकरा लग भूख छै, जकरा लग प्यास छै, ओहि वर्गके चित्रण करबामे सफल भेल छै, तऽ दोसर दिस समाजमे जे वृद्ध विवाहके प्रचलन छल, एक एकटा वृद्ध 10टा 5टा 20टा विवाह करैत छलाह, आ ई विवाह जे ओ करैत छलाह तऽ कतहु ने कतहु सामाजिक मान्यता छलै, सामाजिक व्यवस्था छलै। ओहि सामाजिक मान्यता आ व्यवस्था पर अपन लेखनीसँ प्रहार केलनि। ठाढ़ होइत तऽ लागैत धनुष जकाँ, कथी लए बुझि पड़ता मनुष्य जकाँ। दाढ़ी बनौल कपचल मोछ रहनि, नाक जेना टिटहीके चोंच रहै। दोसर दिस अहाँ देखियौ हुनकर विलाप, जाहिमे कि बाल विवाहके चित्रण अछि। आब बाल्यावस्थामे विवाह होइ छै, जखन यौवनके देहेर पर समाजके स्त्री पैर रखै छै तऽ पतिके देहान्त भऽ जाइ छै। आब समाजमे ओ विधवाके कोटिमे अबै छथिन आ विधवा भऽ के अपन जीवन यापन करै छथिन, आ ओहि विधवाके प्रति समाजके सोचमे, समाजके नजरिमे, समाजके व्यवहारमे कतेक खोट अछि, ताहिपर सेहो व्यापक चित्रण भेल अछि। आइ पहिने तऽ ओ अपन विधवा जीवनके पहिने दर्द बुझियौ जे आगि छुबै छी तऽ जरै नहि छी आ माहुर खाइ छी तऽ मरै नहि छी। एक दिस विधवाके जीवन केहन कारुणिक अछि आ कतेक असहनीय अछि जे कहै छथिन, अपना आपके कहै छथिन जे हम आगि छुबै छी तऽ जरै नहि छी आ माहुर खाइ छी तऽ मरै नहि छी। आ दोसर दिस विधवाके जीवनमे मुदा अवस्था पूर्ण यौवनमे तऽ समाजके जे मठाधीश वर्ग छथिन, समाजके जे ओहन वर्ग जे छद्म रूपमे अपनाके समाजमे प्रस्तुत केने रहै छथिन, आब हुनकर नजरिमे केहन खोट अछि। आब ओ विधवा कहै छथिन जे धर्मसँ जीवन बिताबय चाहै छी, इज्जत आबरू बचाबय चाहै छी, तैयो करय चाहै छथि हमरा नचार, केहन केहन चानन ठोप के निहार। हुनका संगे जँ हम खाधिमे खसी, ओ नुकायले रहता, हमर हैत हँसी। तऽ विधवा जीवनक जे टीस अछि, जे पीड़ा अछि, जे व्यथा अछि, ओकर कथाके कहल गेल यऽ विलाप शीर्षक कवितामे। कहबाक अभिप्राय जे ई जे चित्रा अछि ओ समाजके चित्र अछि, ओ सामाजिक एल्बम थिक। साहित्यमे जँ जीवनक आलोचना नहि हेतै, किया तऽ literature is the criticism of life. साहित्य समाजके दर्पण होइत अछि, तऽ दर्पण देखबै, जेना दर्पणके सोझाँमे मुँह लऽ जाइ छियै, जँ नाक अहाँके टेढ़ रहैए तऽ टेढ़ नाक अबैए, आँखि कनाह रहै छै तऽ कनाह आँखि अबै छै, तहिना साहित्य ओहन दर्पण होइए जे समाजके स्वरूप ओहिमे झलकि जाइ छै, समाजके सोच झलकै छै, समाजके व्यवस्था झलकै छै, समाजके शासन प्रशासन झलकै छै, सत्ता झलकै छै, शासन झलकै छै। तऽ चित्रा वस्तुतः सामाजिक एल्बम थिक। एकर बाद हुनकर दोसर रचना छनि पत्रहीन नग्न गाछ। हम पुनः अबै छी एहिठाम। कहल जाइ छै जे यात्री मैथिली साहित्यमे जहिना लिखलनि तहिना हिन्दियो साहित्यमे। मैथिली साहित्यमे यात्री के उपनाम से तऽ हिंदी साहित्य में नागार्जुन के नाम से, नागार्जुन के नाम से बहुतो रचना हिंदी साहित्य में केने छै, आनो आन भाषा में लिखने छै, मुदा हिंदी आ मैथिली में, हिंदी कहै छी तहन मैथिली कहै छी, पहिने मैथिली नहि कहि रहल छी, हिंदियो मैथिलियो से बेसी हिंदी में, हिंदी आ मैथिली में हुनकर रचना व्यापक रूपमे भेटल आ व्यापक रूपमे ओ रचना केबो केलनि। जहन पुछलकनि केओ यात्रीसँ, वैद्यनाथ मिश्र यात्रीसँ, जे अपने मैथिलीमे किया नहि खूब रचना करै छी, तऽ कहलनि जे पेट तऽ भरैए हिन्दिए साहित्यसँ, तेँ अपन कोढ़ करेजके खोखरिके ओकरे पीढ़ीपर चढ़ा दैत छी। एहिमे हुनकर टीस छनि, एहिमे हुनकर व्यथा छनि जे मैथिली रचनासँ पेट नहि भरैए, अर्थात मैथिलीएटामे जे लिखैत रहबै तऽ ओहि किताबके किनैवलाके संख्या, पाठकके संख्या कम भेटैए, मुदा हिन्दीमे हमरा बेसी भेटैए, तेँ हम हिन्दीमे लिखै छी। ई तऽ कहै लए हुनकर भेलनि, मुदा ओ तऽ त्यागी पुरुष छलाह। जतेक कोनो पुरस्कार भेटलनि हुनका ओ सभटा कोनो ने कोनो संस्थाके अर्पित कऽ देलनि, समर्पित कऽ देलनि। यात्रीके जखन अहाँ जीवनके देखबै तऽ ओ घुमक्कड़ प्रवृत्तिके व्यक्ति छलाह, साहित्य सृजनमे लागल रहैत छलाह आ प्रगतिवादी कवि छलाह। प्रगतिवादी हुनकर सोच छलै। कतौ अहाँ हुनकर रचनाके देखियौ, ओहिमे प्रगतिवाद झलकत। जे समाजमे सत्य अछि, जे यथार्थ अछि, तकरा अपन काव्यके विषय वस्तु बनेलनि। हम पुनः चलै छी जे हिनकर चित्रा आ पत्रहीन नग्न के बाद जे उपन्यास लिखलनि पारो आ नवतुरिया, पारोमे सेहो ई बात अहाँके भेटत। समाजमे जे सत्य छलै, भाय बहिनके बीचमे जे आकर्षण छलै, ओहि आकर्षणके साहित्यमे ई लिखलखिन। परिणाम की भेलै तऽ मैथिली साहित्यके जे किछु आलोचक वर्ग रहथिन ओ एतय धरि लिखलनि, स्वच्छंद प्रोफेसर दंतावली पूर्वहि तोड़ि देल आ दुर्भाग्यसँ मैथिलीके पारो कपारो धरि फोड़ि देल। कहबाक अभिप्राय जे ओहि आलोचक वर्गके लगलै जे मिथिलाके जे संस्कृति यऽ, जे संस्कार यऽ, जे परिवेश अछि, ओहिमे भाय बहिनके बीचमे जे ई आकर्षणक कथा अछि, ई जे आकर्षणक घटनाक्रम यऽ, तकरा साहित्यमे नहि अयबाक चाही। मुदा यात्री बा राजकमल ई सब एकटा एहन मैथिली साहित्यके धरोहर रचनाकार छथि जे देखलनि, जे भोगलनि, सएह लिखलनि। तऽ पारो मैथिली साहित्यमे हुनकर पहिल उपन्यास आ दोसर उपन्यास नवतुरिया, जे उपन्यासके सफल कोटिमे राखल जाइत अछि, वैवाहिक समस्या पर आधारित आ वैवाहिको समस्यामे बेमेल विवाह पर आधारित, उम्र जनित बेमेल विवाह पर आधारित नवतुरिया लिखल गेल। मुदा ओ उपन्यास सफल कोटिमे अछि, कारण समस्याके सङ्गे ओहि उपन्यासके कथानकमे समाधान सेहो देल गेल आ तेँ ओकर नाम पड़ल नवतुरिया, अर्थात नव तुरक लोक, युवा वर्ग, जे नवतुरिया वर्ग छल समाजमे, वएह समाधान देलनि। एहि तरहसँ वैद्यनाथ मिश्र यात्रीके ई जे रचना छल, हम एहिपर बात केलहुँ। आब हम बात करै छी जे मैथिली साहित्यमे हुनकर